हमर प्रिय देशवासी लोकनि नमस्कार। आइ विजयादशमी अर्थात दशमीक पाबनि अछि। एहि पावन अवसर पर अहाँ सभ गोटाकेँ बहुत रास शुभकामना। दशमीक ई पाबनि असत्य पर सत्यक विजयक पाबनि अछि, मुदा संगहि ई एक प्रकारसँ संकट सभ पर धैर्यक विजयक पाबनि सेहो अछि। आइ अहाँ सभ बहुत संयमक संग जीबि रहल छी, मर्यादामे रहि कऽ पाबनि तिहार मना रहल छी। तेँ जे लड़ाइ हमरा लोकनि लड़ि रहल छी ओहिमे विजय सेहो सुनिश्चित अछि। पहिने दुर्गा पंडालमे माताक दर्शन लेल एतेक भीड़ जुटि जाइत छल, एकदम मेला सन वातावरण रहैत छल, मुदा एहि बेर एहन नहि भऽ सकल। पहिने दशमी दिन सेहो पैघ-पैघ मेला लगैत छल, मुदा एहि बेर ओकर स्वरूपो फराके अछि। रामलीलाक पाबनियो ओकर बड़ बेसी आकर्षण छल, मुदा ओहूमे किछु ने किछु रोक लागल अछि। पहिने नवरात्र पर गुजरातक गरबाक अनुगुंजन सभ दिस पसरल रहैत छल। एहि बेर पैघ-पैघ आयोजन सभ बन्न अछि। अखन आगू आरो कतेको पाबनि आबऽ बला अछि। अखन ईद अछि, शरद पूर्णिमा अछि, वाल्मीकि जयन्ती अछि, फेर धनतेरस, दियाबाती, भरदुतिया, छठि मैयाक पूजा अछि, गुरु नानक देवजीक जयन्ती अछि। कोरोनाक एहि संकट कालमे हमरा लोकनिकेँ संयमेसँ काज लेबाक अछि। मर्यादेमे रहबाक अछि। संगी लोकनि, जखन हम पाबनि केर बात करै छी, तैयारी करै छी तऽ सभसँ पहिने मोनमे इएह अबैत अछि जे बाजार कखन जेबाक अछि, की-की किनबाक अछि। विशेष कऽ नेना-भुटका लोकनिमे तऽ एकर विशेष उत्साह रहैत अछि। एहि बेर पाबनि पर नव की भेटऽ बला अछि। पाबनि केर ई उमंग आ बजारक चमक एक दोसरासँ जुड़ल अछि। मुदा एहि बेर जखन अहाँ कीन बेसाह करबा लेल जाइ तऽ वोकल फॉर लोकल केर अपन संकल्पकेँ अवश्य मोन राखी। बजारमे सामान किनबा काल हमरा लोकनिकेँ स्थानीय उत्पादकेँ प्राथमिकता देबाक अछि। संगी लोकनि, पाबनि सभक एहि हर्षोल्लासक बीच लॉकडाउन केर समयकेँ सेहो मोन पाड़बाक चाही। लॉकडाउनमे हमरा लोकनि समाजक ओहि संगी लोकनिकेँ आरो लगसँ जनलहुँ अछि जिनका बिनु हमरा सभक जिनगी आरो कठिन भऽ जाइत। सफाई कर्मचारी, घरमे काज करऽवला भाइ-बहिन, लोकल तरकारीवला, दूधवला, सुरक्षा गार्ड, हिनका सभक हमरा लोकनिक जीवनमे की रोल अछि, हम सभ नीक जकाँ अनुभव केलहुँ अछि। कठिन समयमे ई सभ अहाँक संग छलाह, हमरा सभक संग छलाह। आब अपना पाबनि सभमे, अपन आनन्दोमे हमरा लोकनिकेँ हिनका संग रखबाक अछि। हमर आग्रह अछि जे जेना संभव होय हिनका सभकेँ अपन प्रसन्नतामे अवश्य सम्मिलित करू, परिवारक सदस्य जकाँ करू, फेर अहाँ देखू, अहाँक आनन्द कतेक बढ़ि जाइत अछि। संगी लोकनि, हमरा सभकेँ ओहि जांबाज सैनिक लोकनिकेँ सेहो मोन रखबाक अछि जे एहि पाबनि सभमे सेहो सीमा पर डटल छथि, भारत माताक सेवा आ सुरक्षा कऽ रहल छथि। हमरा सभकेँ हुनका मोन पाड़िए कऽ अपन पाबनि मनेबाक अछि। हमरा सभकेँ घरमे एकटा दीप भारत माताक एहि वीर बेटा-बेटी लोकनिक सम्मानमे सेहो जरेबाक अछि। हम अपन वीर जवान लोकनिसँ सेहो कहऽ चाहैत छी जे अहाँ भने सीमा पर छी, मुदा सौंसे देश अहाँक संग अछि। अहाँ लेल कामना कऽ रहल अछि। हम ओहि परिवार सभक त्यागकेँ सेहो नमन करैत छी जिनकर बेटा-बेटी सभ आइ सीमा पर छनि। प्रत्येक ओ व्यक्ति जे देशसँ जुड़ल कोनो ने कोनो जवाबदेहीक कारणे अपना घर पर नहि छथि, अपना परिवारसँ दूर छथि, हम हृदयसँ हुनकर आभार प्रकट करैत छी। हमर प्रिय देशवासी लोकनि, आइ जखन हम लोकल लेल वोकल भऽ रहल छी तऽ संसारो हमरा सभक लोकल प्रोडक्ट्स केर फैन भऽ रहल अछि। हमरा सभक कतेको लोकल प्रोडक्ट्समे ग्लोबल हेबाक बड़ पैघ शक्ति अछि। जेना एकटा उदाहरण अछि खादी केर। लम्बा समय धरि खादी शुभ्रता केर परिचिति रहल अछि, मुदा हमरा सभक खादी आइ इको फ्रेंडली फैब्रिक केर रूप मे जानल जा रहल अछि। स्वास्थ्यक दृष्टि सँ ई बॉडी फ्रेंडली फैब्रिक अछि, ऑल वेदर फैब्रिक अछि आ आइ खादी फैशन स्टेटमेंट त बनिए रहल अछि। खादीक पॉपुलैरिटी त बढ़िए रहल अछि, संगहि संसार मे कतेको स्थान पर खादी बनायलो जा रहल अछि। मैक्सिकोमे एक स्थान अछि ओहाका। एहि इलाकामे कतेको गाम एहन अछि जतय स्थानीय ग्रामीण खादी बुनबाक काज करैत छथि। आइ एहिठामक खादी ओहाका खादीक नामसँ प्रसिद्ध भऽ चुकल अछि। ओहाकामे खादी कोना पहुँचल, इहो कम रोचक नहि अछि। असलमे मैक्सिको केर एकटा युवा मार्क ब्राउन एक बेर महात्मा गांधी पर एकटा सिनेमा देखलनि। ब्राउन ई सिनेमा देखि कऽ बापूसँ एतेक प्रभावित भेलाह जे ओ भारतमे बापूक आश्रम अयलाह आ बापूक बारेमे आरो गम्भीरतासँ जनलनि, बुझलनि। तखन ब्राउनकेँ अनुभूति भेलनि जे खादी मात्र एकटा वस्त्रे नहि अछि, अपितु ई तँ एकटा पूर्ण जीवन पद्धति अछि। एहिसँ कोन तरहेँ ग्रामीण अर्थव्यवस्था आ आत्मनिर्भरताक दर्शन जुड़ल अछि। ब्राउन एहिसँ बहुत प्रभावित भेलाह। एहिठामसँ ब्राउन ठानलनि जे ओ मैक्सिकोमे जा कऽ खादीक काज आरम्भ करताह। ओ मैक्सिको केर ओहाकामे ग्रामीण लोकनिकेँ खादीक काज सिखेलनि, हुनका सभकेँ प्रशिक्षित कयलनि आ आइ ओहाका खादी एकटा ब्रांड बनि गेल अछि। एहि प्रोजेक्ट केर वेबसाइट पर लिखल अछि द सिंबल ऑफ धर्म इन मोशन। एहि वेबसाइटमे मार्क ब्राउन केर बहुते दिलचस्प इंटरव्यू सेहो भेटत। ओ कहै छथि जे आरम्भमे लोक खादीकेँ लऽ कऽ संदेहमे छलाह, मुदा अंततः एहिमे लोक सभक रुचि बढ़लनि आ एकर बाजार तैयार भऽ गेल। ई कहै छथि, ई रामराज्यसँ जुड़ल बात अछि। जखन अहाँ लोक सभक प्रयोजनकेँ पूरा करै छी तऽ फेर लोक सेहो अहाँसँ जुड़बा लेल चलि अबै छथि। संगी लोकनि, दिल्लीक कनाट प्लेस केर खादी स्टोरमे एहि बेर गांधी जयंती पर एके दिनमे 1 करोड़ टाकासँ बेसी क्रय भेल। एहि तरहें कोरोनाक समयमे खादीक मास्क सेहो बहुत लोकप्रिय भऽ रहल अछि। देश भरिमे कतेको ठाम सेल्फ हेल्प ग्रुप्स आ दोसर संस्था सभ खादीक मास्क बना रहल अछि। यूपीमे बाराबंकीमे एकटा महिला छथि Suman Devi ji. Suman ji self help group केर अपन सखी महिला लोकनिक संग मिलि कऽ खादी मास्क बनायब आरम्भ कयलनि। नहुँ-नहुँ हुनका संग अन्य महिला सभ सेहो जुड़ैत चलि गेली। आब ओ सभ मिलि कऽ हजारो खादीक मास्क बना रहल छथि। हमरा सभक लोकल प्रोडक्ट्स केर खूबी अछि जे ओकरा संग अक्सरहाँ एकटा पूरा दर्शन जुड़ल रहैत अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, जखन हमरा सभकेँ निजी वस्तु सभ पर गर्व होइत अछि तऽ संसारमे सेहो ओकरा प्रति जिज्ञासा बढ़ैत अछि। जेना हमरा सभक आध्यात्म, योग, आयुर्वेद सौंसे संसारकेँ आकर्षित केलक अछि। हमरा लोकनिक कतेको खेलो संसारकेँ आकर्षित कऽ रहल अछि। आइ-काल्हि हमरा सभक मलखम्भ सेहो अनेको देशमे प्रचलित भऽ रहल अछि। अमेरिकामे चिन्मय पाटणकर आ प्रज्ञा पाटणकर जखन अपना घरेसँ मलखम्भ सिखायब आरम्भ केने छलाह तऽ हुनको अनुमान नहि छलनि जे एकरा एतेक सफलता भेटतै। अमेरिकामे आइ कतेको स्थानपर मलखम्भ ट्रेनिंग सेंटर चलि रहल अछि। पैघ संख्यामे अमेरिकाक युवा एहिसँ जुड़ि रहल छथि। मलखम्भ सीखि रहल छथि। आइ जर्मनी होय, पोलैंड होय, मलेशिया होय, एहन लगभग 20 अन्य देशमे सेहो मलखम्भ बेस लोकप्रिय भऽ रहल अछि। आब तऽ एकर वर्ल्ड चैंपियनशिप आरम्भ भऽ गेल अछि, जाहिमे कतेको देशक प्रतिभागी भाग लै छथि। भारतमे तऽ प्राचीन कालसँ कतेको एहन खेल रहल अछि जे हमरा सभक भीतर एकटा असाधारण विकास करैत अछि। हमरा लोकनिक माइंड, बॉडी बैलेंसकेँ एकटा नव आयाम पर लऽ जाइत अछि। मुदा संभवतः नव पीढ़ीक हमरा लोकनिक युवा संगी मलखम्भसँ ओतेक परिचित नहि होथि। अहाँ एकरा इंटरनेट पर अवश्य सर्च करू आ देखू। संगी लोकनि, हमरा सभक देशमे कतेको मार्शल आर्ट्स अछि। हम चाहब जे हमर युवा संगी एकरा सभ दऽ सेहो जानथि, एकरा सभकेँ सीखथि आ समयक हिसाबसँ इनोवेट सेहो करथि। जखन जीवनमे पैघ चुनौती सभ नहि होइत अछि तऽ व्यक्तित्वक सर्वश्रेष्ठ सेहो बाहर निकसि कऽ नहि अबैत अछि। तेँ अपनाकेँ स्वयं सदिखन चैलेंज करैत रहू। हमर प्रिय देशवासी लोकनि, कहल जाइत अछि लर्निंग is growing. आइ मोनक बातमे हम अहाँक परिचय एकटा एहन व्यक्तिसँ करायब जिनकामे एकटा अप्रतिम जुनून छनि। ई जुनून अछि दोसराक संग रीडिंग आ लर्निंग के प्रसन्नताकेँ बँटबाक। ई छथि पोन मरियप्पन। पोन मरियप्पन तमिलनाडु केर तूतुकुड़ीमे रहै छथि। तूतुकुड़ीकेँ पर्ल सिटी अर्थात मोतीक शहरक रूपमे सेहो जानल जाइत अछि। ई कहियो पांडियन साम्राज्यक एकटा महत्वपूर्ण केन्द्र छल। एतय रहनिहार हमर संगी पोन मरियप्पन हेयर कटिंग केर पेशासँ जुड़ल छथि आ एकटा सैलून चलबै छथि। बहुत छोट सन सैलून अछि। ओ एकटा अप्रतिम आ प्रेरणादायी काज कयलनि अछि। अपन सैलून केर एकटा हिस्सेके पुस्तकालय बना देलनि अछि। जँ व्यक्ति सैलूनमे अपन पार केर प्रतीक्षा करबाक क्रममे ओतय किछु पढ़ैत अछि आ जे पढ़लक अछि ओकरा दऽ थोड़े लिखैत अछि तऽ पोन मरियप्पन जी ओहि ग्राहककेँ डिस्काउंट दै छथि। अछि ने मजगर? आउ, तूतुकुड़ी चलै छी। पोन मरियप्पन जीसँ बात करै छी। पोन मरियप्पन जी, वणक्कम। अहाँ केहन छी? माननीय प्रधानमंत्री जी, नमस्कार। वणक्कम वणक्कम। अहाँकेँ पुस्तकालयक जे आइडिया अछि, ई कोना आयल? हम आठम कक्षा धरि पढ़ल छी। ओकरा आगू हमर पारिवारिक परिस्थिति सभक कारण हम अपन पढ़ाइकेँ आगू नहि बढ़ा सकलहुँ। जखन हम पढ़ल लिखल लोक सभकेँ देखै छी तखन हमरा मोनमे एकटा अभाव अनुभव भऽ रहल छल। तेँ हमरा मोनमे आयल जे हम किए ने एकटा पुस्तकालय स्थापित करी आ ओहिसँ बहुत रास लोककेँ ई लाभ हेतनि। इएह हमरा लेल एकटा प्रेरणा बनल। अहाँकेँ कोन पोथी बेसी पसिन अछि? हमरा तिरुकुरल बहुत प्रिय अछि। अहाँसँ बात करबामे हमरा बहुत प्रसन्नता भेल। अहाँकेँ बहुत बहुत शुभकामना। हमहूँ माननीय प्रधानमंत्री जीसँ बात करैत अति प्रसन्नताक अनुभव कऽ रहल छी। अनेक शुभकामना। धन्यवाद प्रधानमंत्री जी। Thank you. हमरा लोकनि अखन पोन मरियप्पन जीसँ बात कयल। देखू कोना ओ लोक सभक केश तँ सम्हारिते छथि, ओ अपन जीवन सम्हारबाक सेहो अवसर दैत छथि। थिरुकुरल केर लोकप्रियता दऽ सुनि कऽ बहुत नीक लागल। थिरुकुरल केर लोकप्रियता दऽ अहूँ सब सुनलहुँ। आइ हिन्दुस्तानक सभ भाषामे थिरुकुरल उपलब्ध अछि। जँ अवसर भेटय तऽ अवश्य पढ़बाक चाही। जीवन लेल ओ एक प्रकारसँ मार्गदर्शक अछि। संगी लोकनि, मुदा अहाँकेँ ई जानि कऽ प्रसन्नता हैत जे सम्पूर्ण भारतमे अनेक लोक छथि जिनका ज्ञानक प्रसारसँ अपार प्रसन्नता भेटैत छनि। ई ओ लोक छथि जे सदिखन एहि बात लेल तत्पर रहैत छथि जे प्रत्येक गोटे पढ़बा लेल प्रेरित होथि। मध्य प्रदेशक सिंगरौलीक शिक्षिका उषा दुबे जी तऽ स्कूटिएकेँ मोबाइल लाइब्रेरीमे बदलि देलनि। ओ प्रतिदिन अपन चलैत फिरैत पुस्तकालयक संग कोनो ने कोनो गाममे पहुँचि जाइत छथि आ ओतऽ नेना सभकेँ पढ़बै छथि। नेना सभ हुनका सिनेहसँ पोथीवाली दीदी कहि कऽ बजबै छथि। एहि बरख अगस्तमे अरुणाचल प्रदेशक निर्जुलीक रेओ विलेजमे एकटा सेल्फ हेल्प लाइब्रेरी बनायल गेल अछि। असलमे एहिठामक मीना गुरुंग आ दिवांग होसाईकेँ जखन पता चललनि जे टोलमे कोनो लाइब्रेरी नहि अछि तँ ओ एकर फंडिंग लेल हाथ बढ़ेलनि। अहाँकेँ ई जानि कऽ आश्चर्य हैत जे एहि लाइब्रेरी लेल कोनो मेंबरशिपे नहि अछि। कोनो व्यक्ति 2 सप्ताह लेल पोथी लऽ जा सकैत अछि। पढ़बाक बाद ओकरा घुराबऽ पड़ैत अछि। ई लाइब्रेरी सातो दिन चौबीसो घंटा फूजल रहैत अछि। लग पासक अभिभावक ई देखि कऽ खूब प्रसन्न छथि जे हुनकर नेना सभ पोथी पढ़बामे जुटल छनि। विशेष कऽ ओहि समय जखन स्कूल सभ सेहो ऑनलाइन क्लास आरम्भ कऽ देलक अछि। ओतहि चण्डीगढ़मे एकटा एनजीओ चलेनिहार संदीप कुमार जी एकटा मिनी भानमे मोबाइल लाइब्रेरी बनेलनि अछि। एकरा माध्यमे गरीब नेना भुटकाकेँ पढ़बा लेल मंगनीमे बुक्स देल जाइ छनि। एकरा संगहि गुजरातक भावनगरक सेहो 2टा संस्था दऽ जनै छी जे बढ़िया काज कऽ रहल अछि। ओहिमे सँ एकटा अछि विकास वर्तुल ट्रस्ट। ई संस्था प्रतियोगी परीक्षा सभक तैयारी केनिहार विद्यार्थी लोकनि लेल बड़ सहयोगी अछि। ई ट्रस्ट 1975 सँ काज कऽ रहल अछि आ ई 5000 पोथीक संग 140 सँ बेसी मैगजीन उपलब्ध करबैत अछि। एहन एकटा संस्था पुस्तक परब अछि। ई इनोवेटिव प्रोजेक्ट अछि जे साहित्यिक पोथी सभक संगहि दोसर पोथी सभ निःशुल्क उपलब्ध करबैत अछि। एहि लाइब्रेरीमे आध्यात्मिक, आयुर्वेदिक उपचार आ कतेको अन्य विषयसँ सम्बन्धित पुस्तक सेहो सम्मिलित अछि। जँ अहाँकेँ एहि प्रकारक अन्य प्रयास सभ दऽ किछु जनतब अछि तऽ हमर आग्रह अछि जे अहाँ ओकरा सोशल मीडिया पर अवश्य साझी करू। ई उदाहरण पोथी पढ़बा वा पुस्तकालय फोलबे धरि सीमित नहि अछि, अपितु ई ओहि नव भारतक भावनाक सेहो प्रतीक अछि, जाहिमे समाजक विकास लेल प्रत्येक क्षेत्र आ प्रत्येक वर्गक लोक नव-नव आ इनोवेटिव ढंग अपना रहल छथि। गीतामे कहल गेल अछि, न हि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते। अर्थात ज्ञानक समान संसारमे किछुओ पवित्र नहि अछि। हम ज्ञानक प्रसार केनिहार, एहन नीक प्रयास केनिहार सभ महानुभाव लोकनिक हृदयसँ अभिनन्दन करैत छी। हमर प्रिय देशवासी लोकनि, किछुए दिन बाद सरदार वल्लभ भाई पटेल जीक जन्म जयंती 31 अक्टूबरकेँ हमरा लोकनि राष्ट्रीय एकता दिवसक रूपमे मनायब। मोनक बातमे पहिने सेहो हमसभ सरदार पटेल दऽ विस्तारसँ बात केलहुँ अछि। हमरा लोकनि हुनकर विराट व्यक्तित्वक कतेको आयाम पर चर्चा केलहुँ अछि। बहुत कम लोक भेटताह जिनका व्यक्तित्वमे एक संग कतेको रास तत्व उपस्थित होइन। वैचारिक गंभीरता, नैतिक साहस, राजनीतिक विलक्षणता, कृषि क्षेत्रक गंभीर ज्ञान आ राष्ट्रीय एकताक प्रति समर्पण भाव। की अहाँ सरदार पटेल दऽ एकटा बात जनैत छी जे हुनकर सेंस ऑफ ह्यूमरकेँ दर्शबैत अछि? कनि ओहि लौह पुरुषक छवि केर कल्पना करू जे राजा रजवाड़ा सभसँ बात कऽ रहल छलाह, पूज्य बापूक जन आन्दोलनक प्रबंधन कऽ रहल छलाह, संगहि अंग्रेज सभसँ लड़ाइयो लड़ि रहल छलाह आ एहि सभक बीच हुनकर सेंस ऑफ ह्यूमर पूरा रंगमे होइ छलनि। बापू सरदार पटेल दऽ कहने छलाह, हुनकर विनोदपूर्ण बात सभ हमरा एतेक हँसबैत छल जे हँसैत-हँसैत पेटमे बघा लागि जाइ छल। एहन दिनमे एक बेर नहि, कते-कते बेर होइ छल। एहिमे हमरो सभ लेल एकटा पाठ अछि। परिस्थिति कतबो विषम किए ने होइ, अपन सेंस ऑफ ह्यूमरकेँ जीवित राखू। ई हमरा सहज तऽ रखबे करत, हम सभ अपना समस्याक समाधान सेहो निकालि सकब। सरदार साहेब इएह तऽ केने छलाह। हमर प्रिय देशवासी लोकनि, सरदार पटेल अपन पूरा जीवन देशक एकजुटता लेल समर्पित कऽ देलनि। ओ भारतीय जनमानसकेँ स्वाधीनता आन्दोलनसँ जोड़लनि। ओ स्वतंत्रताक संग किसान सभक मुद्दाकेँ जोड़बाक काज केलनि। ओ राजा रजवाड़ा सभकेँ हमरा लोकनिक राष्ट्रक संग एक करबाक काज केलनि। ओ विविधतामे एकताक मंत्रकेँ प्रत्येक भारतीय केर मोनमे जगा रहल छलाह। संगी लोकनि, आइ हमरा सभकेँ अपन वाणी, अपन व्यवहार, अपन कर्मसँ प्रत्येक क्षण ओहि सभ वस्तुकेँ आगू बढ़ेबाक अछि जे हमरा लोकनिकेँ एक करय। जे देशक एक भागमे रहनिहार नागरिकक मोनमे दोसर कोनमे रहनिहार नागरिक लेल सहजता आ अपनत्वक भाव उत्पन्न कऽ सकय। हमरा लोकनिक पूर्वज सभ शताब्दियोसँ ई प्रयास निरंतर केलनि अछि। आब देखू, केरलमे उत्पन्न पूज्य आदि शंकराचार्य जी भारतक चारू दिशामे चारि महत्वपूर्ण मठक स्थापना केलनि। उत्तरमे बद्रिकाश्रम, पूबमे पुरी, दक्षिणमे श्रृंगेरी आ पश्चिममे द्वारिका। ओ श्रीनगरक यात्रा सेहो केलनि। इएह कारण अछि जे ओतय एकटा शंकराचार्य हिल अछि। तीर्थाटन स्वयंमे भारतकेँ एक सूत्रमे गँथैत अछि। ज्योतिर्लिंग सभ आ शक्तिपीठ सभक श्रृंखला भारतकेँ एक सूत्रमे बन्हैत अछि। त्रिपुरासँ लऽ कऽ गुजरात धरि, जम्मू कश्मीरसँ लऽ कऽ तमिलनाडु धरि स्थापित हमरा सभक आस्थाक केन्द्र हमरा लोकनिकेँ एक करैत अछि। भक्ति आन्दोलन पूरा भारतमे एकटा पैघ जन आन्दोलन बनि गेल जे हमरा सभकेँ भक्तिक माध्यमसँ एकजुट केलक। हमरा सभक नित्य जीवनमे सेहो ई सभ बात कोना मिलि गेल अछि जाहिमे एकताक शक्ति अछि। प्रत्येक अनुष्ठानसँ पहिने विभिन्न नदी सभक आह्वान कयल जाइत अछि। एहिमे सुदूर उत्तरमे स्थित सिन्धु नदीसँ लऽ कऽ दक्षिण भारतक जीवनदायिनी कावेरी नदी धरि सम्मिलित अछि। अक्सर हाँ अपना ओतऽ लोक कहै छथि, स्नान करैत काल पवित्र भावसँ एकताक मंत्रे बजै छथि। गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु। एहि तरहें सिख लोकनिक पवित्र स्थल सभमे नांदेड़ साहिब आ पटना साहिब गुरुद्वारा सम्मिलित अछि। हमरा लोकनिक सिख गुरु सभ सेहो अपन जीवन आ सद्कार्यक माध्यमे एकताक भावनाकेँ प्रगाढ़ कयलनि अछि। पछिला शताब्दीमे हमरा सभक देशमे डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर सन महान विभूति लोकनि रहला अछि जे हमरा सभकेँ संविधानक माध्यमे एकजुट कयलनि। संगी लोकनि, unity is power, unity is strength, unity is progress, unity is empowerment. United we will scale new heights. ओना एहन शक्तियो उपस्थित रहल अछि जे निरंतर हमरा सभक मोनमे संदेहक बीया रोपबाक प्रयास करैत रहल अछि, देशकेँ बँटबाक प्रयास करैत रहल अछि। देश सेहो प्रत्येक बेर एहि कुत्सित इच्छाकेँ मुँहतोड़ उत्तर देलक अछि। हमरा लोकनिकेँ निरंतर अपन क्रिएटिविटीसँ, प्रेमसँ, प्रत्येक क्षण प्रयासपूर्वक अपन छोटसँ छोट काजमे एक भारत श्रेष्ठ भारतक सुन्दर रंग सभकेँ सोझाँ अनबाक अछि। एकताक नव रंग भरबाक अछि आ प्रत्येक नागरिककेँ भरबाक अछि। एहि सन्दर्भमे हम अहाँ सभसँ एकटा वेबसाइट देखबाक आग्रह करैत छी, एक भारत डॉट गॉव डॉट इन। एहिमे नेशनल इंटीग्रेशनक हमरा सभक अभियानकेँ आगू बढ़ेबाक कतेको प्रयास देखाइ पड़त। एकर एकटा रोचक कॉर्नर अछि आज का वाक्य। एहि सेक्शनमे हमसभ प्रतिदिन एकटा वाक्यकेँ फराक-फराक भाषामे कोना बजै छी, ई सीखि सकै छी। अहाँ एहि वेबसाइट लेल कंट्रीब्यूट सेहो करू। जेना प्रत्येक राज्य आ संस्कृतिमे फराक-फराक खान-पान होइत अछि। ई व्यंजन स्थानीय स्तरक विशेष इनग्रेडिएंट्स अर्थात अन्न आ मसल्लासँ बनायल जाइत अछि। की हमरा लोकनि एहि लोकल फूड के रेसिपीकेँ लोकल इनग्रेडिएंट्स केर नामक संग एक भारत श्रेष्ठ भारत वेबसाइट पर शेयर कऽ सकै छी? यूनिटी आ इम्यूनिटीकेँ बढ़ाबऽ लेल एहिसँ नीक उपाय आरो की भऽ सकैत अछि? संगी लोकनि, एहि मासक 31 तारीखकेँ हमरा केवड़ियामे ऐतिहासिक स्टैच्यू ऑफ यूनिटी पर भऽ रहल कतेको कार्यक्रममे सम्मिलित हेबाक अवसर भेटत। अहाँ सब सेहो अवश्य जुड़ब। हमर प्रिय देशवासी लोकनि, 31 अक्टूबरकेँ हमसभ वाल्मीकि जयन्ती सेहो मनायब। हम महर्षि वाल्मीकिकेँ नमन करैत छी आ एहि विशेष अवसर लेल देशवासी लोकनिकेँ हार्दिक शुभकामना दैत छी। महर्षि वाल्मीकि केर महान विचार करोड़ों लोककेँ प्रेरित करैत छनि, शक्ति प्रदान करैत छनि। ओ लाखों करोड़ों गरीब आ दलित सभ लेल बड़ पैघ उमेद छथि। हुनका सभक भीतर आशा आ विश्वासक संचार करैत छथि। ओ कहैत छथि, कोनो मनुष्यक इच्छा शक्ति जँ ओकरा संग होय तऽ ओ कोनो काज बड़ सहजतासँ कऽ सकैत अछि। ई इच्छा शक्तिये अछि जे कतेको युवा लोकनिकेँ असाधारण काज करबाक शक्ति दैत अछि। महर्षि वाल्मीकि सकारात्मक सोच पर बल देलनि। हुनका लेल सेवा आ मानवीय गरिमाक स्थान सर्वोपरि अछि। महर्षि वाल्मीकि केर आचार विचार आ आदर्श आइ न्यू इंडिया केर हमरा सभक संकल्प लेल प्रेरणा सेहो अछि आ दिशा निर्देश सेहो अछि। हमसभ महर्षि वाल्मीकिक प्रति सदिखन कृतज्ञ रहब जे ओ आबऽवला पीढ़ी सभक मार्गदर्शन लेल रामायण सन महाग्रंथक रचना केलनि। 31 अक्टूबरकेँ भारतक पूर्व प्रधानमंत्री श्रीमती इंदिरा गांधी जीकेँ हमरा लोकनि हेरा देलहुँ। हम आदरपूर्वक हुनका श्रद्धांजलि दै छी। हमर प्रिय देशवासी लोकनि, आइ कश्मीरक पुलवामा पूरा देशकेँ पढ़ेबामे महत्वपूर्ण भूमिका निमाहि रहल अछि। आइ देश भरिमे नेना अपन होमवर्क करै छथि, नोट्स बनबै छथि, तऽ कतहु ने कतहु एकरा पाछू पुलवामाक लोक सभक कठोर परिश्रम सेहो अछि। कश्मीर घाटी सम्पूर्ण देशक लगभग 90% पेंसिल, स्लेट, लकड़ीक पट्टीक मांगकेँ पूरा करैत अछि आ ओहिमे बड़ पैघ सहभागिता पुलवामाक अछि। एक समयमे हमरा लोकनि विदेश सभसँ पेंसिल लेल लकड़ी मंगबैत छलहुँ, मुदा आब हमरा सभक पुलवामा एहि क्षेत्रसँ देशकेँ आत्मनिर्भर बना रहल अछि। वस्तुतः पुलवामाक ई पेंसिल स्लेट स्टेट्स केर बीचक गैप्सकेँ कम कऽ रहल अछि। घाटी केर चिनारक लकड़ीमे हाई मॉइस्चर कंटेंट आ सॉफ्टनेस होइत अछि, जे पेंसिलक निर्माण लेल ओकरा सभसँ सुटेबल बनबैत अछि। पुलवामामे उक्खूकेँ पेंसिल विलेज केर नामसँ जानल जाइत अछि। एतय पेंसिल स्लेट निर्माणक कतेको इकाई अछि, जे रोजगार उपलब्ध करा रहल अछि आ एहिमे पैघ संख्यामे महिला लोकनि काज करैत छथि। संगी लोकनि, पुलवामाक अपन ई परिचिति तखन स्थापित भेल अछि जखन एहिठामक लोकसभ किछु नव करबाक ठानलनि, काजकेँ लऽ कऽ रिस्क उठेलनि आ स्वयंकेँ ओकरा प्रति समर्पित कऽ देलनि। एहने कर्मठ लोक सभमे सँ एक छथि मंजूर अहमद अलाई। पहिने मंजूर भाई लकड़ी काटऽवला एकटा सामान्य मजूर छलाह। मंजूर भाई किछु नव करऽ चाहै छलाह जाहिसँ हुनकर आबऽवला पीढ़ी सभ गरीबीमे नहि जीबय। ओ अपन पुश्तैनी जमीन बेच देलनि आ एपल वुडन बॉक्स अर्थात सेब राखऽवला लकड़ीक बक्सा बनेबाक यूनिट आरम्भ केलनि। ओ अपन छोट सन बिजनेसमे जुटल छलाह तखने मंजूर भाइकेँ कतहुसँ पता चललनि जे पेंसिल निर्माणमे पॉपुलर वुड अर्थात चिनारक लकड़ीक उपयोग आरम्भ कयल गेल अछि। ई जनतब भेटबाक बाद मंजूर भाइ अपन उद्यमिताक परिचय दैत किछु फेमस पेंसिल मैन्युफैक्चरिंग यूनिट्सकेँ पॉपुलर वुडन बॉक्सक आपूर्ति आरम्भ कयलनि। मंजूर जीकेँ ई बेसी लाभप्रद लगलनि आ हुनकर आमदनी सेहो बेस बढ़िया बढ़ऽ लगलनि। समयक संग ओ पेंसिल स्लेट मैन्युफैक्चरिंग मशीनरी लऽ लेलनि आ ओकर बाद ओ देशक पैघ-पैघ कंपनी सभकेँ पेंसिल स्लेटक सप्लाई आरम्भ कऽ देलनि। आइ मंजूर भाई केर एहि बिजनेसक टर्नओवर करोड़ोमे छनि आ ओ लगभग 200 लोककेँ आजीविका सेहो दऽ रहल छथि। आइ मोनक बातक माध्यमे समस्त देशवासी लोकनि दिससँ हम मंजूर भाई सहित पुलवामाक परिश्रमी भाई बहिन सभकेँ आ हुनका परिवारवलाकेँ हुनकर प्रशंसा करै छी। अहाँ सभ देशक यंग माइंड्सकेँ शिक्षित करबा लेल अपन बहुमूल्य योगदान दऽ रहल छी। हमर प्रिय देशवासी लोकनि, लॉकडाउनक क्रममे टेक्नोलॉजी बेस्ड सर्विस डिलीवरी केर कतेको प्रयोग हमरा सभक देशमे भेल अछि आ आब एहन नहि रहल जे बहुत पैघ टेक्नोलॉजी आ लॉजिस्टिक्स कंपनीजे ई काज कऽ सकैत अछि। झारखंडमे ई काज महिला लोकनिक सेल्फ हेल्प ग्रुप कऽ कऽ देखेलक अछि। ई महिला लोकनि किसान सभक खेतसँ तरकारी आ फल लेलनि आ सोझे घर सभ धरि पहुँचेलनि। ई महिला लोकनि आजीविका फार्म फ्रेश नामसँ एकटा ऐप बनेलनि जकरा माध्यमे लोक सहजतासँ तरकारी मंगवा सकैत छलाह। एहि पूरा प्रयाससँ किसान लोकनिकेँ अपन तरकारी आ फल केर नीक दाम भेटलनि। आ लोक सभकेँ सेहो फ्रेश तरकारी भेटैत रहलनि। ओतय आजीविका फार्म फ्रेश ऐप केर आइडिया बहुत पॉपुलर भऽ रहल अछि। लॉकडाउनमे ई लोकनि 50 लाख टाकासँ सेहो बेसी केर फल तरकारी लोक सभ धरि पहुँचेलनि अछि। संगी लोकनि, एग्रीकल्चर सेक्टरमे नव संभावना बनैत देखि हमरा लोकनिक युवा सेहो पैघ संख्यामे एहिसँ जुड़ऽ लगला अछि। मध्य प्रदेशक बड़वानीमे अतुल पाटीदार अपना क्षेत्रक 4000 किसानकेँ डिजिटल रूपसँ जोड़ि चुकल छथि। ई किसान अतुल पाटीदारकेँ ई प्लेटफॉर्म फार्म कार्ड केर माध्यमे खेतीक सामान जेना खाद, बीया, पेस्टिसाइड, फंगीसाइड आदि केर होम डिलीवरी पाबि रहल छथि। अर्थात किसान लोकनिकेँ घर धरि हुनकर आवश्यकताक वस्तु सभ भेटि रहल छनि। एहि डिजिटल प्लेटफॉर्म पर आधुनिक कृषि उपकरण सेहो किराया पर भेटि जाइत अछि। लॉकडाउन केर समय सेहो एहि डिजिटल प्लेटफॉर्मक माध्यमे किसान लोकनिकेँ हजारो पैकेट डिलीवरी कयल गेलनि। जाहिमे बांग आ तरकारी सभक बीया सेहो छल। अतुल जी आ हुनकर टीम किसान सभकेँ तकनीकी रूपसँ जागरूक कऽ रहल छथि, ऑनलाइन पेमेंट आ क्रय सिखा रहल छथि। संगी लोकनि, एम्हर महाराष्ट्रक एकटा घटना पर हमर ध्यान गेल। ओतय एकटा फार्मर प्रोड्यूसर कंपनी मकई केर खेती केनिहार किसान सभसँ मकई कीनलक। कंपनी किसान सभकेँ एहि बेर मूल्यक अतिरिक्त बोनस सेहो देलक। किसान सभकेँ सेहो एकटा सुखद आश्चर्य भेलनि। जखन ओहि कंपनीसँ पुछलनि तऽ ओ कहलनि जे भारत सरकार जे नव कृषि कानून बनेलक अछि, आब ओकरा अन्तर्गत किसान भारतमे कतहु उपजा बेचि पाबि रहल छथि आ हुनका नीक मूल्य भेटि रहल छनि। तेँ ओ सभ सोचलनि जे एहि एक्स्ट्रा प्रॉफिटकेँ किसान सभमे सेहो बँटबाक चाही। ओहि पर हुनको अधिकार छनि आ ओ लोकनि किसान सभकेँ बोनस देलनि अछि। संगी लोकनि, बोनस एखन भने छोट होइ, मुदा ई आरम्भ बड़ पैघ अछि। एहिसँ हमरा सभकेँ पता चलैत अछि जे नव कृषि कानूनसँ जमीनी स्तर पर कोन प्रकारक परिवर्तन किसान लोकनिक पक्षमे अयबाक सम्भावना भरल पड़ल अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, आइ मोनक बातमे देशवासी लोकनिक असाधारण उपलब्धि सभ, हमरा सभक देश, हमरा लोकनिक संस्कृति, फराक फराक आयाम सभ पर अहाँ सभसँ बात करबाक अवसर भेटल। हमरा लोकनिक देश प्रतिभावान लोक सभसँ भरल अछि। जँ अहूँ एहन लोक सभकेँ जनैत होइ तऽ हुनका दऽ बात करू, लिखू आ हुनकर सफलताकेँ शेयर करू। आबऽवला पाबनि सभक अहाँकेँ आ अहाँक पूरा परिवारकेँ बहुत बहुत बधाई। मुदा एकटा बात मोन राखू आ पाबनिमे कनि विशेष रूपसँ मोन राखू। मास्क पहिरबाक अछि, हाथ साबुनसँ धोइत रहबाक अछि, 2 गज केर दूरी बनेने रखबाक अछि। संगी लोकनि, अगिला मास फेर अहाँसँ मोनक बात हैत। बहुत बहुत धन्यवाद।